ए धनपुरी वाली। हाँ। या ने तऽ की बजि के गेलै दुनूटा सेहो बात के विचार नहीं हम करियै। आबै छियै, एकर बाप बाजार हमरा जाय ले नहि देलकै बेटा, या कहै छलै तऽ भीन करि देबै। ओहि बात के विचार करऽ पड़तै ने। ई दुनूटा ये सेटिंग करैत रहै छै धड़ा दे। हमरा तऽ बुढ़बा के एको पैसा टेंशन नहि यऽ, बुझलियै? हमरा टेंशन यऽ ओहि मोटका के। वएह तऽ सिखाइत रहै छै हर बखत। बुढ़बा के जखनी कन लगी करै छै एकर मति भ्रष्ट भए जाइ छै। मति जखनी भ्रष्ट होइ छै ई नहि चिन्है छै के छियै बेटा या के छियै पुतोहु। अनपट सनपट कुछो से कुछो बजैत रहै छै। बाजार नहि गेलियै ओकर दुख नहि यऽ हमरा। बात एहिठिना की बजलै जे भीने कए दही ओकरा। ओ धमकी हमरा देखबैत रहै छै। एकटा कहू तऽ ओ धमकी सहै वला छी हम? अखन बाजै छी एते तऽ अखन घरमे घुसि जेतै। खाली हमरे टा लग से बात नहि करै। यहाँ टा लग नहि बात कहै छी हम पूरा क्लियर। कुछो करतै ने एना से ओना पृथ्वी भए जेतै, आधा फाट तऽ हमर हेतै ने, और हाँ, हेतै ने हमर। भैंसो दए के छलै, बुढ़िया भैंस दए दे ओकरा। ओ जा कहतै सएह हेतै। आधा हाँ अंश हेतै ने हमर, बेटा छियै ने हमहूँ। कापुत छलियै अहाँ तैल के छलै, पूरा बुढ़िया हम भैंस अपन दए फाट दे। लए लेबै ओकरा। ओ जे बेसी ओकरा चढ़ेने छै कोइ नहि काम देतै। डोरिया पर से छोड़ि कऽ नहि गेल छै अखनी तक। आइ ये नहि हेतै कि ओ नहि हेतै, आइ नहि मानबै हमहूँ। बीन करि देतै तऽ कथी करतै? बीन कए देतै तऽ खाइ बगैर मरि जेबै? नहि छै हमरा या उपाय। बीन कए देतै तऽ ताहिमे बात हम देखै छियै जे काल्हि भी काल्हि जे भीन करे से आइ भीन भए जेबै। जे निचेनसँ दुनू प्राणी रहबै, एक गिलास चाउर देबै, निठासँ बना कऽ खेबै आ सुतल रहबै। सब खेत सुति भरना मन खब लगा देबै। अपने 2 मनक कट्ठा धान एतै। आब से बूढ़ बाउरी हेतै तहन आब खेत से। हँ, ओते कान खा खा धान नहि अरजै छियै हम। नसीबमे हेतै ने माटिओके छुपबै सोना बनि जेतै, से बुझने छियै? हँ बुझने छियै बाप। दुनियामे के बैठल रहै छै अन्दाज करियौ तऽ? सब बापे पुते खटै छै। खटै छै कि नहि खटै छै? लेकिन कहाँ छै धान? धान नसीबमे लिखल होइ छै आदमीके। धन एहन आदमीके होइ छै जे अपना रास्ता पर रहलै, नहि ककरो पर बुरा सोचलकै, नहि कोनो बात सोचलकै, तकरा अपने आप लक्ष्मी सरस्वती छै दस दुआरी। बुढ़वा घुरि फिर के कटिरी बीज खटना से धान होइ छै। जिंदगी बीत गेलै लोकके खटैत बात खटैत। बाजैत रहै छै। ओकरा बाजै नहि छै बुढ़वा, बुढ़वा के बजबै छै मटका। ओकरा साधारण नहि बुझियौ। हाँ लोग सिखाइ छै तऽ बुढ़बो सीख जाइ छै। आइ सही अहाँ सब 3 ओहिना साल से अखाड़ महीना आबै छै तब ओकर बहुरिया नैहरा मे रहै छै। अगहन चढ़ै छै तब नैहरा मे रहै छै। ए माटि तर के तऽ बात रमखेलना बुझै छै। आ ओ की गम छै छोड़ा, कुछो नहि बुझै छै। कुछ नहि हम बुझै छियै। एबरी दब आयल छै अखाड़ मे छठि ना, एक दिन से 2 दिन मामा मसान जन भए गेलै, ई गन सना उड़तै, गन सना उड़तै, ओ रहतै नहि। आ ओ की गमै छै जे हमर बहुरिया के मारि दी खटा के। ओ एते नहि छै खटे के, नोरपन करे के नहि छै। की करिए गोर देख हम कारी बना हाँ दिए। ओकर घर वाली नहि करै छै, हम कथी करबै? हमहूँ नहि करबै, हमहूँ बैठल रहबै। भीने कए देतै, दुए प्राणी रहबै आ खेबै अपन। हाँ, भीने ऐश भए मौज जेबै तैसे नीक। जे जे पढ़ेतै से से नहि पढ़बै। आबै लए दिअ, आइ आबै छै भैयो आ बाबुओ, बात करि लिअ, करि देतै नहि छै फाइनले कोनो। हेतै ये। ए ओ धमकी नहि दौ। 5 बीघा मे 2.5 बीघा नहि देबै राम खेलना के, 2.5 बीघा लए लेबै। ट्रैक्टर जे छै, ट्रैक्टर की गमै छै? ओकरे फाँट मे रहतै। ट्रैक्टरो मे चाहबै तऽ हम हिस्सा लए लेबै, छोड़बै नहि हम। पुरखौती सम्पत्ति जते छै सबमे हमर अंश लगतै। कोइ कमा के नहि लेना छै, बापे कमेना छै। बाप अखनी हम बाप के कहिए नहि कहिए, करिए सेवा नहि करिए, बाप के इच्छा छै। लेकिन जते बाप के सम्पत्ति छै सबमे फाँट लेबै हम। लेबै याद पहिने तो ने। एबे करतै बुढ़वा तऽ अभी ओतऽ बैठल छै आ सुनैत हेतै सब बात। आ ई सब बात गुरु के ये तऽ जाकऽ फेर बुढ़वा लुंगी खोलि के उछरत। बुढ़वा अखनी नहि फानत, एतै मोटका तकरा जाकऽ हमरे कहतै। ने बुढ़वा लागि जेतै, कहतै ये हमर बेटा के सिखेलकै पढ़ेलकै पास करि देलकै, हमरे बुढ़वा लाठी लाके खोज खाते। बाप बेटा के बीच में हम नहि पड़ब। यहाँ चुपचाप मुंह बंद केने रह, बुझलियै? मारतै तऽ हमरे ने मारतै, हमर बाप छै, 2 सटका मारियो खेबै सहजे। कहै छै घी नहि निकलै छै, हाथ टेढ़ करऽ पड़ै छै। भैयो मारतै तऽ हमरे ने मारतै, आइ टा ने मारतै। मारि गारि सहि कऽ भीन बकरा भए जेबै, काल्हि से नहि ने उड़ी बतेतै। मन हेतै तऽ सुतले रहबै, मन हेतै तऽ उठले रहबै। जो तरी वाला नहि उधोग लाना नहि माधोग देना। छोड़ि दिअ, चलू बुढ़वा हेतै तब बात करब। बाप रे कते मन ओकरो के बाँटने रहियै। बाजतै तब बाजब, पहिने नहि ए बाजब। कते मन बाँटने रहियै दुनू प्राणी जेबै ये बजा पहिलुक बेर शो मे फिल्म देखब। अरे तोरी भलामे आइ 15 दिनसँ जतरा बनबै छी, आइ जेबै काल्हि जेबै आइ जेबै। एहि दुनू बापूतके राजकाजसँ फुर्सते नहि छै, नौकर जकाँ खटैत रह, नौकर जकाँ धारणा छी हम सबके।